गोदवाइ लिअ ने गोदना। गोदवाइ लिअ ने गोदना, गोदवाइ लिअ ने गोदना। ई गीत अरुण विजय चैनल पर आयल छलै आर बहुत अहाँ सबके प्यारसँ बहुत नीक चललै। अहाँके जे को स्टार छथिन जी, जिनका संगे अपने गाना गबैत रहै छियै, ओहिमे के सब छथिन? एकटा तऽ भऽ गेलै फूलो जी, ओकर नाम इशिका छै, इशिका भुजेल, ओ हमर पत्नी छै। हँ, इएह कन्फ्यूजन लोकके रहै छै। आउ एहि कलकतिया वाली शो के सबसे पैघ कलाकार, नामो अजीबे तरीका के, अनसा मनसा पिपही कलकतिया वाली, तहिनाइते अरुण विजयया, अरुण विजय नहि अरुण विजयया। केहन लगैया ई सबटा टीम के एक साथ में एकत्रित रूप से कार्यक्रम करबाबऽ में? जी बहुत नीक लागै है और ई टीम के हम बहुत नीक से अपना जनतब है बहुत नीक से चला रहल छी। ई दिमाग में ई खुरपाती कतऽ से अबैत रहैया? जी बस चलि आबै है। आँय? लागल छै बहुत दिन से एहिमे काज करै छी हमसब। हँ। लिखऽ में तऽ परेशानी होइ छै ने यौ? जी होइ छै, होइ छै। तहन जे छै ओकरा स्क्रिप्टेड करै छियै, तब ओकरा जे छै कलाकार के ओहि तरीका से एक्ट करबबै छियै, जी। तऽ ई तमाम तरह के काम एके आदमी करतै तऽ कते परेशानी होइ छै? देखियौ मेन हम तऽ गीत गबै छियै बुझलियै, जेना हे दुर्गा मैया भेलै, गोदना वाला जे गीत अभी हिट भेल से अहाँ देखने होबै। हँ, तऽ ई गीत सब हम मेन गीत गबै छी आ ताहिके बाद हमरा एकटा गाना गाबि के सुना दिअ ने। जेना अभी हिट भेल छलै गोदवाइ लिअ ने गोदना, वाह! गोदवाइ लिअ ने गोदना, गोदवाइ लिअ ने गोदना, गोदवाइ लिअ ने गोदना, गोदवाइ लिअ ने गोदना। वाह! ई गीत अरुण विजय चैनल पर आयल छलै आर बहुत अहाँ सबके प्यारसँ बहुत नीक चललै। अहाँके जे को स्टार छथिन जी, जिनका संगे अपने गाना गबैत रहै छियै, ओहिमे के सब छथिन? एकटा तऽ भऽ गेलै फूलो जी, ओकर नाम इशिका छै, इशिका भुजेल, ओ हमर पत्नी छै। हँ, इएह कन्फ्यूजन लोकके रहै छै। अरुण विजया आ फूलो ई दुनू अपन पति पत्नी छथिन रियल लाइफ में या रील लाइफ में? नहि, रियल लाइफ में पति पत्नी छै। आ रील लाइफ में कुछ अलग तरीका के रहै रियल छै। लाइफ में अभी जेना आब कोनो गीत केलियै ओहिमे हम मॉडलिंग केलियै तऽ हमर रहलै, जेना आब अविनाश है लडुआ है तऽ लडुआ वाला में करी तऽ ओकर पत्नी भऽ जाइ है। जी कलाकारी में गेलियै सब कोइ अपन एकदम जकर घरवाली जे तऽ अपने सब एहि अरुण विजया के लेल बड़का बड़का कमेंट लिख कऽ भेजब। तमाम तरह के दारोदार, तमाम तरह के जिम्मेदारी आ गुदगुदावे वाला जे कहानी लिखऽ के काम करै छथि, चाहे कलाकार के कोन तरहसँ अपन जे से एक्ट देखेता ताहिके लेल हिनका परेशानी उठबऽ पड़ै छनि, मुदा कलाकार एकटा सिंगर के साथ एतेक मैनेज करनाइ अरुण विजया के हम अपना चैनल के तरफ से बहुत बहुत धन्यवाद दै छियनि जे एनाहिते काम करैत रहू आ मिथिला के नाम।